नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। अनिल शाह सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। जेठ 14 गते भीतर संविधान जारी करबाक लेल माओवादी प्रधानमंत्री के बुझौलक ज्ञापन पत्र। माओवादी की कूटनीति के मर्यादा विपरीत चाल नहीं देव परराष्ट्र मंत्री यादव कहब। एमाले पोलिट ब्यूरो बैसार शुरू। लोड सेटिंग सप्ताह में आब 18 घंटा घटल। इराकी हिला शहर में भेल एकटा कार बम विस्फोट में 16 गोटे के मृत्यु, 3 दर्जन से बेसी आदमी घायल। अपना संग भेल सहमति विपरीत मंत्री सबके कार्य विभाजन करने कहत असंतुष्ट बनल माओवादी उपाध्यक्ष मोहन वैद्य किरण आइ अध्यक्ष प्रचंड के भेंट कयलनि अछि। आइ भोरे अध्यक्ष प्रचंडक नया बाजार स्थित निवास में पहुंचकर वैद्य पूर्व सहमति विपरीत मनोमानी ढंग से मंत्री नियुक्त करने कहत आक्रोश व्यक्त करने बुझबा में आयल अछि। कम से कम 25 मिनट प्रचंड निवास में बितौने वैद्य अपन पक्ष से खड़क बहादुर विश्वकर्मा के पर्यटन सह सूचना तथा संचार आ नवनियुक्त उद्योग मंत्री महेंद्र पासवान के पर्यटन मंत्री के जिम्मा देबाक निर्णय उल्लंघन करने कहत आपत्ति जनौने नया बाजार स्रोत जनौलक अछि। मंत्रालय भाग बंडा में चित्त नहि बुझला के बाद काल्हि मंत्री परिषद विस्तार में वैद्य पक्ष सँ महिला तथा बाल बालिका मंत्री में नियुक्त जयपुरी धरती उद्योग मंत्री पासवान पर्यटन राज्य मंत्री ध्रुव आङदाम्बे लिम्बू शपथ ग्रहण लेबा सँ अस्वीकार कयने छल। नेकपा माओवादी निकट 6टा भातृ संगठन सब समय में शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण करऽ पड़बाक मांग करैत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र पठौलक अछि। नेकपा माओवादी निकट 6टा भातृ संगठन आबद्ध रहल राष्ट्रीय संघर्ष समिति प्रधानमंत्री के विभिन्न 28 सूत्रीय मांग रखैत ज्ञापन पत्र पठौलक अछि। जनकपुर स्थित पार्टी कार्यालय से शुरू भेल मोर्चाक जुलूस रैली नगर के परिक्रमा करैत जिला प्रशासन कार्यालय में पहुंच आधा घंटा धरना सेहो देने छल। ओ सब शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचा जेठ 14 गते संविधान जारी करऽ पड़बाक मांग रखैत धनुषाक प्रमुख जिला अधिकारी डाक्टर कमलेश्वर प्रसाद सिन्हा मार्फत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र पर बुझौलक अछि। संघीय संरचना के निर्माण करऽ पड़बाक, आम नागरिक सभक लेल बास, शिक्षा, स्वास्थ्य आ रोजगारी गारंटी के व्यवस्था करऽ पड़बाक, मधेसी जनजाति, दलित तथा अन्य आदिवासी सबके इतिहास, सांस्कृतिक परंपरा अध्ययन क हुनका सबके विकास अलगे विश्वविद्यालय के स्थापना करऽ पड़बाक सहितक 18 सूत्रीय मांग रखैत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। नवनियुक्त उप प्रधानमंत्री एवं परराष्ट्र मंत्री उपेंद्र यादव माओवादी के आब कूटनीतिज्ञ मर्यादा विपरीत गतिविधि नहीं कर देव बतौलनि अछि। भारतीय राजदूत राकेश सूद ऊपर माओवादी कार्यकर्ता कयने दुष्व्यवहार प्रति लक्षित करैत ओ विगत में भेल कूटनीतिज्ञ मर्यादा विपरीत क्रियाकलाप के नहीं दोहरावा देव प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। काठमांडू में आइ आयोजित साक्षात्कार कार्यक्रम में परराष्ट्र मंत्री यादव कहलनि, दुनू देश बीचक समस्या समाधान कूटनीतिज्ञ मर्यादा विपरीत समाधान नहीं हैत, ओहि दिस अपने सचेत छी। ओ कूटनीतिज्ञ मूल्य मान्यता अनुसार सबके चलऽ पड़त कहैत एहि के पालना दिशा में अपने आगू बढ़ब बतौलनि अछि। भारत संघक संबंध दोसर से विशेष रहल कहैत परराष्ट्र मंत्री यादव ओहि के सजगता पूर्वक थप सुदृढ़ बनाबऽ ऊपर जोर देलनि अछि। ओ कहलनि, रोटी बेटी सांस्कृतिक, आर्थिक, धार्मिक आ जनता जनता बीचक संबंध रहला के कारणे ओहि के थप सुदृढ़ बना देश के समृद्धि के लेल उपयोग करऽ पड़त। नेपालक भूमि पड़ोसी देश विरूद्ध कोनो हालत में प्रयोग नहि करऽ देब प्रतिबद्धता व्यक्त करैत यादव यदि किनको विरूद्ध प्रयोग भेल तऽ ओहि में सरकार गंभीर ध्यान देत प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। ऊर्जा मंत्री गोकर्ण विष्ट सरकार आसन्न ऊर्जा संकट के ध्यान में राखि लौने ऊर्जा संकटकाल कार्यक्रम कार्यान्वयनक विकल्प नहि रहल बतौलनि अछि। मंत्रालय में आइ आयोजित विमर्श कार्यक्रम में मंत्री विष्ट संकटकाल कार्यक्रम में कयल गेल व्यवस्था कार्यान्वयन अपने प्रतिबद्ध रहल बतौलनि अछि। ओ ऊर्जा मंत्रालय विद्युत प्राधिकरण भीतर देखल गेल अनियमितता आ ढीला सुस्ती कम करऽ प्रतिबद्धता समेत दोहरौलनि अछि। मंत्री विष्ट विद्युत संकटकाल कार्यक्रम में उल्लेखित आयोग गठन के लेल जल्दी संसद में विधेयक पेश करब बतौलनि अछि। संचालन में रहल आयोजना पूर्व क्षमता में संचालन, विद्युत चुहावट नियंत्रण सहितक उपाय अपनाइयो क भेल त लोड सेटिंग कम करक सरकारी योजना रहल बतौलनि अछि। मंत्री विष्ट नेपाल विद्युत प्राधिकरण के कार्यकारी निदेशक नियुक्ति प्रतिस्पर्धा से चयन कयल जायत समेत उल्लेख कयलनि। एमालेक पोलिट ब्यूरो बैसार केन्द्रीय कार्यालय बल्खु में शुरू भेल अछि। बैसार में केपी ओली आ माधव कुमार नेपाल पक्षक नेता सब पार्टी निर्णय विपरीत गृह मंत्रालय माओवादी के देने संबंध में प्रधानमंत्री से स्पष्टीकरण लेबाक तैयारी केने अछि। बैसार में केपी ओली उपस्थित नहीं अछि। कोलालमपुर के सेरी पैसिफिक होटल में आयोजना भरल प्राकृतिक प्रयोग विषयक आई कैंप सम्मेलन में सहभागी होबा ओ मलेशिया में रहल हुनक साइट kpoli.com जनौलक अछि। सम्मेलन रवि दिन धरि चलला के बाद भ्रमण छोड़ कऽ ओ काल्हि स्वदेश घुरता। प्रधानमंत्री झलनाथ खनाल अपने निर्वाचित भेल ठीक 3 महीना बाद काल्हि गृह मंत्रालय माओवादी के the मंत्री परिषद पूर्ण बतौने छलथि। नेपाल विद्युत प्राधिकरण काल्हि सँ सप्ताह में 18 घण्टा लोड सेटिंग घटाबक निर्णय कयलक अछि। अखन सप्ताह में 98 घण्टा लोड सेटिंग होइत आयल छल। काल्हि सँ 80 घण्टा में लाओल जायत विद्युत प्राधिकरण भार संप्रेषण केन्द्रक प्रमुख चिरंजीवी शर्मा जानकारी देलनि। प्रवृत्ति तालिका अनुसार आब सप्ताह में 4 दिन दिन में 2 बेर क 11 घण्टा 3 दिन 12 घण्टा लोड सेटिंग हैत बताओल गेल अछि। एहि सँ पहिने दैनिक 14 घण्टा लोड सेटिंग होइत आयल छल। सुतली बम बनावे के क्रम में बम विस्फोट भेला से रूपन्देही में एक गोटे के मृत्यु भेल अछि। रूपन्देही के मान पकड़ी गाविस साथ इंगुरिया नदी में बम बनबैत काल नाम खोजा नहीं सकल अंदाजी 50 वर्षीय भारतीय नागरिक के मृत्यु भेल सूर्यपुरा इलाका प्रहरी कार्यालय जनौलक अछि। बम विस्फोट भेला से घायल भेल व्यक्ति हुनका आइ भिनसर में मृत्यु भेल प्रहरी निरीक्षक मोहनराज अधिकारी बतौलनि अछि। मृतक के नाम नहीं खुजला के बादो नौघट घर रहल खुजल ओहि ठाम क्रियाशील सशस्त्र समूह में आबद्ध रहल आशंका कयल गेल अछि। सर्वोच्च अदालत के आदेश अनुसार भरतपुर स्थित कैंसर अस्पताल सुचारू करे के मांग करैत प्रदर्शन में उतरल बीमारी के परिवारजन आ पुलिस बीच झड़प भेल अछि। झड़प के नियंत्रण में लेबाक लेल प्रहरी लाठीचार्ज केला पर 20 गोटे से बेसी घायल भेल अछि। अस्पताल सुचारू करबाक लेल विमर्श करऽ पहुंचल प्रमुख जिलाधिकारी बसंत कुमार गौतम ऊपर आक्रमण करऽ खोजला के बाद प्रहरी बल प्रयोग केला पर ओ सब घायल भेल अछि। प्रशासनिक भवन में लगाओल गेल ताला खोलने माओवादी निकट कर्मचारी सब कार्यकारी निर्देशक डाक्टर लक्ष्मी नारायण सिंह के काम कर नहीं देबाक आराम लेला के बाद बितलाहा बृहस्पति दिन बंद भेल रेडियो पैथोलॉजी एसोसिएट पैथोलॉजी सहित के अति आवश्यक सेवा सुचारू होबा नहीं सकल अछि। लक्ष्मण थारू नेतृत्व करल थरवट स्वायत्त राज्य परिषद जेठ 14 गते भीतर संविधान जारी नहीं भेला पर जेठ 15 गते से थरवट प्रदेश में अलगी राज्य संचालन करबाक घोषणा कयलक अछि। परिषद आई रिपोर्टर्स क्लब में पत्रकार सम्मेलन के आयोजना क कोनो भी हालत में जेठ 14 गते संविधान जारी करबाक स्पष्ट धारणा रखैत संविधान सभाक म्याद थपला पर अपना सबके स्वीकार्य नहीं हत बतौने अछि। एमाले माओवादी आ फोरम बीच भेल सहमति के राष्ट्रघाती सहमति के संज्ञा दैत थारू आदिवासी थारू सबके मधेसी बनाबऽ के ओ समझौता खारिज होबऽ पड़बाक मांग कयने अछि। परिषद जेठ 14 गते से पहिने संविधान जारी कर दबाव सृजना करबाक उद्देश्य से आबे वाला वैशाख 27 गते 2 दिन थरवट बंद सहित के 3 दिन सप्ताह लम्बा आंदोलन के कार्यक्रम सेहो सार्वजनिक कयने अछि। घोषित आंदोलन कार्यक्रम अनुसार वैशाख 27 गते प्रचार प्रसार आ बाल पेंटिंग करबाक, 28 गते मसाल जुलूस निकलबाक, वैशाख 29 आ 30 गते थरवट बंद करबाक, जेठ 5 गते से 14 गते धरि कैलाली, कंचनपुर, बर्दिया, बांके, दांग, नवलपरासी, सिरहा, सप्तरी, उदयपुर, सुनसरी आ चितवन में थरवट सेना के तालीम देबा के कार्यक्रम रहल अछि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। अलकायदाक संस्थापक तथा प्रमुख ओसामा बिन लादेन रहि रहल घर से विभिन्न महत्वपूर्ण सामान सब पुलिस बरामद कयलक अछि। अमेरिकी अधिकारी सब लादेन रहि रहल घर के परिसर में भेटल कंप्यूटर आ डिस्को के जांच के अपने सब लायक पड़ल बतौलनि अछि। प्राप्त उपकरण के आधार में अलकायदा के संदर्भ में थप जानकारी मिलक संभावना रहल बताओल गेल अछि। लादेन के मृत्यु भेल स्थान में 6टा कंप्यूटर आ 1टा मोबाइल सेट सहित अन्य सामग्री सब भेटल बीबीसी जनौलक अछि। दक्षिण इराक के हिला शहर में भेल एकटा कार बम विस्फोट में 16 गोटे के मृत्यु भेल अछि त विस्फोट में पड़ि 3 दर्जन से बेसी आदमी घायल भेल पुलिस जनलक अछि। विस्फोट में मृत्यु होबेवाला के संख्या बढ़ सके अनुमान कयल गेल अछि। विस्फोट में पड़ि पुलिस पोस्ट के ऊपरका भाग पूर्ण रूप में क्षतिग्रस्त भेल अछि। इराकी अधिकारी सभक अनुसार मृत्यु होबेवाला में किछ अधिकृत सब समेत रहल बीबीसी जनलक अछि। आप खेल समाचार। Indian Premier League IPL 2020 cricket प्रतियोगिता अंतर्गत कोची टस्कर्स केरला आ कोलकाता नाइट राइडर्स बीच खेल भ रहल अछि। टॉस हार के बैटिंग कर उतरल कोची टस्कर्स केरला 20 ओवर खेलैत 6 विकेट के क्षति पर 156 रन बनौलक अछि। 157 रनक लक्ष्य ल मैदान में उतरल कोलकाता नाइट राइडर्स 11 ओवर 5 बॉल खेलैत 2 विकेट के क्षति पर 84 रन बनाकर खेल रहल अछि। आप जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 35 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। जेठ 14 गते भीतर संविधान जारी करबाक लेल माओवादी प्रधानमंत्री के बुझौलक ज्ञापन पत्र। माओवादी के कूटनीतिज्ञ मर्यादा विपरीत नहीं जाय दे परराष्ट्र यादवक कहब। एमाले पोलिट ब्यूरो बैसार शुरू। लोड सेटिंग सप्ताह में आब 18 घंटा घटल। इराकी हिला शहर में भेल एकटा कार बम विस्फोट में 16 गोटे के मृत्यु, 3 दर्जन से बेसी आदमी घायल। एखनुक जानकी समाचार यति सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार लग उपस्थित आयब। नमस्कार। मन माटी कपन बात ऐसा।